नमस्कार, हम छी रोहित, अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। तऽ आउ शुरू करै छी आजुक किछु मुख्य समाचार सब। तऽ प्रस्तुत अछि आजुक किछु मुख्य समाचार। रोजगार के तलाश में मजदूर फेर शहर जाए पर मजबूर। दरभंगा में 185 लीटर शराब बरामद, एक गोटे गिरफ्तार और 2 गोटे फरार। दरभंगा समस्तीपुर रेल खंड पर शीघ्र शुरू हैत परिचालन। कोरोना वायरस सँ जूझैत मानव जाति के जीवन रोड पर आबि गेल अछि। की आम की खास, सबके एहि वायरस सँ अपन और अपन परिवार के सुरक्षित रखनाइ मुश्किल भऽ गेल अछि। एहि महामारी में गरीब एवं मध्यम वर्गीय लोक पिसा रहल अछि। कोरोना वायरस सँ बचाव के लेल लगाओल गेल बार बार लॉकडाउन सँ गरीब एवं मजदूर वर्ग के हालत खराब भऽ गेल अछि। लॉकडाउन सँ बहुतो के नौकरी छूटि गेल आ ओ अपन गांव लौटऽ पर विवश भऽ गेल। मुदा गांव में रोजगार नहि भेटऽ के कारण हुनक समस्या दिन ब दिन बढ़ैत जा रहल अछि। शहर में नौकरी छूटि गेल आ गांव में नौकरी के कोनो जुगाड़ नहि। सरकारी घोषणा तऽ होइत अछि, मुदा ई घोषणा कागजे पर दम तोड़ैत नजरि आबैत अछि। एहि स्थिति में लॉकडाउन में गांव लौटल मजदूर सब अपन एवं अपन परिवार के पेट भरे के लेल एक बेर फेर सँ परदेश के राह पर छथि। एक बेर फेर सँ सब के जत्था दिल्ली, मुंबई, पंजाब आदि शहर निकलऽ लेल तैयार अछि। झंझारपुर अनुमंडल क्षेत्र में लॉकडाउन सँ पूर्व एवं लॉकडाउन में आबऽ वाला हजारों मजदूर के एक समान दर्दनाक कहानी अछि। अनुमंडल मुख्यालय सँ गुजरि रहल एन एच 57 के मोहना चौक पर दिल्ली जाय वाला बस के प्रतीक्षा में अपन परिवार सहित बैसल मोहना, भीठ, भगवानपुर, मधेपुर, बेरमा आदि गांव के दर्जनों मजदूर बतौलनि कि गांव में रोजगार नहि भेटय के कारण ओ सब पुनः अपन परिवार चलबऽ लेल शहर जा रहल छथि। गांव में रहि कऽ अपन आओर अपन परिवार के भरण पोषण केनाइ संभव नहि छल। नहि एतऽ रोजगार भेटल आ नहि जीबऽ के रास्ता। शहर में कंपनी में काज चालू भऽ गेल अछि, हुनका सबके बजायल गेल अछि। एहन हालत में अपन गांव में रहि कऽ भूखले मरऽ सँ बढ़िया शहर जा कऽ काज केनाइ अछि। दरभंगा के लहेरियासराय थाना के पुलिस द्वारा मधेपुर मोहल्ला में छापेमारी क भारी मात्रा में शराब बरामद कयल गेल। मौका पर पुलिस एकटा कारोबारी के दबोचऽ में कामयाब भ गेल। पकड़ल गेल विशाल कुमार सँ पूछताछ जारी अछि। छापेमारी में बरामद 185 बोतल शराब में सब बोतल इंपीरियल ब्लू एवं मैकडोवेल कंपनी के पाओल गेल। थानाध्यक्ष एच एन सिंह बतौलनि कि लालू साह के घर पर शराब के खेप उतारऽ के गुप्त सूचना भेटल छल, जकर बाद दारोगा शैलेश कुमार, पूजा कुमारी, मौसम, प्रीति पाल द्वारा दल बल सहित छापेमारी कयल गेल। एहि दौरान विशाल कुमार के दबोच लेल गेल, जहन कि मकान मालिक लालू शाह और रहमगंज निवासी अमर शाह पुलिस के चकमा दऽ कऽ फरार भऽ गेल। समस्तीपुर दरभंगा रेलखंड पर 1 से 2 दिन में ट्रेन के परिचालन शुरू हुआ के संभावना अछि। रेल पुल के समीप पानि के दबाव कम भेलाक बाद इंजीनियरिंग विभाग के टीम ट्रेन के परिचालन शुरू करऽ के तैयारी में जुटि गेल अछि। ट्रेन के परिचालन के लऽ कऽ पहिले पुल पर सँ लाइट इंजन के परिचालन करायल जायत। बता दी कि 24 जुलाई सँ समस्तीपुर दरभंगा रेलखंड के हायाघाट थलवारा स्टेशन के पुल संख्या 16 पर बाढ़ि के पानि के खतरा के निशान सँ ऊपर हुअ के कारण रेल खंड पर ट्रेन के परिचालन बंद कऽ देल गेल छल। 24 जुलाई क समस्तीपुर दरभंगा रेलखंड के हायाघाट थलवारा स्टेशन के पुल संख्या 16 पर पानि के दबाव 47.90 मीटर मापल गेल छल। 19 अगस्त क ई दबाव घटि कऽ 47.82 मीटर पर पहुंचल अछि। बीतल 25 दिन सँ रेलखंड पर ट्रेन के परिचालन बंद भेलाक बाद दरभंगा सँ खुजऽ वाला स्पेशल ट्रेन सब परिचालन सीतामढ़ी, मुजफ्फरपुर, दरभंगा रूट सँ भऽ रहल अछि।